दर्शक बंधु, अखन देखियो हम सब शूटिंग सेट पर छी B K Maithili comedy YouTube channel पर। तो जहिना हमरा सबके हर चैनल पर प्यार आशीर्वाद देलहुँ, तहिना B K Maithili comedy YouTube channel पर प्यार आशीर्वाद दियौ। इहो चैनल पर व्यूज, हर चैनल पर एक पर एक नया मैथिली कॉमेडी वीडियो, चहटगर, नूनगर, मसालेदार, एक पर एक हॉट वीडियो, रोमांटिक वीडियो, सब तरह के वीडियो इस चैनल पर भेटत। तो प्यार आशीर्वाद बने रहू, यूट्यूब साथ में चैनल के सब्सक्राइब करियो, बी के मैथिली कॉमेडी। और ये हमर रहलखिन मंगला जी और बाकी हमर सारा टीम, सुनील भैया, बाकी सारा लोग। हाँ, तो अहाँ सबसँ आशा नहीं, पूर्ण विश्वास यऽ कि हमर ई चैनल को, जेनाकि अहाँ सब सब चैनल को प्यार आशीर्वाद दै छियै, तेनाहिते एक छोटा सा channel B K Maithili comedy channel को अहाँ सब ओहो चैनल को कनि प्यार दियौ, आशीर्वाद दियौ और सपोर्ट करू। तो यही बात पर जय मिथिला, जय मैथिली।